केम्हर छियै यै घरवारी सब केम्हर छियै हैया छियै बौआ अहाँके पता नहि है चुनाव आबि गेलै ओ नहि नहि छलै पता हमरा ए ई हमर पिताश्री छथिन राम कुमार राम बुझलियै ओ यही के पापा छथिन हँ ई हमरे पापा छथिन जे ओ। पछिला पंचवर्षी में सेहो हँ पंचायत समिति छलखिन बहुत रास काज सब केने छथिन तऽ इएह पर वोट देबै एहि बेर के चुनाव चिन्ह छै नारियल छाप अच्छा बुझलियै हँ। नारियल छाप पर एक नंबर ईवीएम के एक नंबर पर रहतै बुझलियै हाँ एक नंबर पर हैया देखियौ ई छै ईवीएम ईवीएम के एके नंबर पर छै नारियल छाप हाँ हैया छै बुझलियै हाँ। पहिले तऽ बैलेट से होइ छलै हाँ, लेकिन हाँ। अखन की होइ छै जे अखन ईवीएम से एहि बेर कऽ देलकै हन सरकार तऽ ईवीएम के जे बैलेट नीला कलर से एना के घेरल रहतै बुझलियै ओहिमे जेबै ईवीएम एहन रखल रहतै एक नंबर पर बटन दबा हाँ, देबै EVM बस मशीन रहै छै हाँ हाँ आ अहाँ सब तऽ बुझिते छियै जे पप्पा के की काम सब रहलै 5 साल में हाँ काम तऽ ओ केने छलखिन बहुते काम केने छलखिन हाँ हाँ ई लोको जे कहै छलनि हुनका जाकऽ जे कोनो चीजके मदद करू तऽ इहो कऽ दै छलखिन एहि हाँ, काममे से पीछा नहि हटै केकरो छलखिन काम में पीछा नहि हटै नहि हटै छलखिन हँ, ओ तऽ हाँ। बढ़िआँ और सबसे खास बात ई रहलै ने भौजी जे कोई भी आदमी के अगर के भलाई नहीं केलकै तऽ बुराइयो आइ तक नहीं केने बुराइयो नहि ककरो बुझि केलखिन, गेलियै हँ, ई बात सही छै। हुनकर एकेटा इच्छा रहै छै जे हमर समाज शिक्षित बने हमर समाज पढ़ि लिख के आगे बढ़े बुझलियै ने ताहि दुआरे फेरसँ अपने सबसे आग्रह करै छी जे इएह पर नारियल छाप पर बटन दबा के आ समिति राम कुमार राम के बनेबै ठीक छै बौआ एहि लए अहाँ टेंशन नहि लिअ बुझलियै हाँ। हमरो सबके सहयोग छै जे हुनके पंचायत समिति हुनके बनबियै चलू बुझलियै ने चलू ठीक छै भाभी अखन और बहुते घूमऽ के छै आ ठीक छै अहाँ जाउ टेंशन नहि लिअ बुझल ठीक, निश्चित ठीक। भऽ कऽ जाउ जे हाँ। हम सब वोट हुनके गिरेबै चल, ठीक। दोसर ककरो नहि गिरेबै ठीक ठीक बुझलियै चलै छी भौजी चलै चलू चलू छाप जिंदाबाद जिंदाबाद, नारियल छाप जिंदाबाद जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा नारियल छाप जीतेगा। नारियल छाप जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा जीतेगा भाई जीतेगा जानकारी नहीं मालूम नहीं है अहाँके एहि बेर चुनाव चुनाव के प्रचार हो रहल छै अपने समिति जे छै राम कुमार राम जे अगिलो बेर जीतल छलखिन या हाँ जे छै जीतल से हाँ हाँ उहे एहि बेर फेर के खड़ा दैया भेलखिन या हुनके प्रचार हो रहल छै हाँ, ने हुनके प्रचार हो रहल छै देखी तऽ बौआ अहाँ केकरा देबै वोट ये हम तऽ हुनके देबै जे अगिला बेर जीतल छलखिन या किएक ने बौआ देखले छी कि काज कते नीक हाँ करै बहुत छै नीक काम केने छलखिन कोन छाप छै बौआ ई? नारियल छाप छै ओ ईवीएम के एक भौजी नंबर पर हाँ हाँ गोर लागै छी हाँ खुश हैया रहू ई लिया इहे छै ने नारियल छाप हाँ। देखी तऽ के दैया एके नंबर पर छै ने हाँ बिल्कुल एके नंबर पर छै नारियल छाप किएक ने बौआ देबै वोट हिनके हम सब तऽ कहै छी कि हिनके वोट देबै काज जे नीक कयने छथिन तिनके ने देबै बौआ ये हाँ, हुनके देबै की ठीक छै बौआ हमरा सबके तऽ मन मे कि हिनके देब ध्यान यऽ हमरा सबके अच्छा तऽ ध्यान रखबै भौजी आ अड़ोसन पड़ोसन के सेहो कनि बुझा हम तऽ देबै सबके कहबे करब लेकिन अहाँ अपने से जाके कनि कहि दियौ हम बुझली तऽ ने? घुमिते छी हमर तऽ फर्ज है जे घुमबै कनिया सामान दियौ ने कथी लेबै भौजी दीदी अहूँ लिअ एकटा ई हमरा तऽ देने छलियै हम हाँ, बुझने मिल गेल। छलियै हमर पप्पा खड़ा भेल छथिन पंचायत समिति में हाँ हमरा छै पता बुझलियै अच्छा, जो हाँ। खड़ा छथिन हम हुनके वोट सबके तऽ देबै पता छै लेकिन सबके समझाबैयो के काज छै जे एम्हर ओम्हर के बहकावा में नहीं आबे के छै बुझलियै ना ताहि दुआरे अगल बगल के जते केओ छै भौजी तकरा सबके समझाबऽ के छै जे नारियल छाप ईवीएम के एके नंबर पर रहता एहन देखे छियै ई नीला कलर के नीला कलर के एना के घेरल रहते ओएह में ईवीएम राखल रहते बुझलियै ईवीएम राखल रहते ओकर जाके एक नंबर पर नारियल छाप पर दबा देबै बस वोट भऽ जेतै राम कुमार राम के हाँ ओ बीप के आवाज अबै छै नल जकाँ के बढ़ि दैया जाइ के छै दैया दबा देबै तब आवाज एतै आवाज एतै हाँ कए बेर टिपबै तब बौआ एक बेर खाली टीपे के छै एक बेर टिपबै आ टी बजि जेतै बुझा वोट भऽ गेलै देखी तऽ के दैया कहीं हम सब दू बेर तीन बेर टिप देबै तऽ दू बेर तीन बेर नहि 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 बोकस तऽ भऽ तऽ जायत बोकस होतै कनिया तब नहि हम तऽ कहै होतै छै कि दू बेर तीन बेर टिप देबै तऽ दू बेर तीन बेर भऽ जेतै अच्छा ठीक छै कथी लेबै दीदी ठीक भौजी इएह छै कने ईवीएम एहने रहतै ईवीएम बुझलियै हाँ। एकरा एक नंबर पर देखे छियै लिखल छै ने राम कुमार राम हाँ। एक नंबर पर नारियल छाप छै एना के दबेबे आ बजतै पी बुझि गेलै ने के दैया के दैया तोरे बा देखियौ हम कनि टिप हाँ, कऽ कनि देखियौ ने तू ए ओते नहि दाबियौ ने भौजी टूटि जेतै हे भऽ गेलै गोट बोकस नहि करियौ भौजी हे ये बौआ ये बड़ नीक लगै छै के दैया के दैया तऽ हम तऽ खूबे टिपबै एक घंटा तक चबैत एना टिप के अखने खराब कऽ देबै आ बाकी लोग के केना समझेबै भौजी अरे अभी तऽ सबके ने समझा एके बेर टिपै के यऽ। हँ। नमूना छै ना, बुझलियै? ओतऽ पर जाके एके बेर टिपै के वोट देबै। एतऽ नहि, अहाँ स्कूल पर 29 तारीख के स्कूल पर जेबै, बुझलियै? हाँ। ओतऽ अहाँके ईवीएम एहने रहतै, देख लियौ, ईवीएम एहने रहतै, बुझलियै? हाँ, देखियौ बा, देखियौ। हाँ। लियौ ने। बौआ, एकर टिपे हाँ, दियौ एक बेर, एक बेर अहूँ, एक बेर अहूँ। देखियौ केना टिपतै। एकरा दबाइ। हाँ, बस वोट भऽ गेलै। बस एते बेर नहि दाबै, एक बेर एक दबैके बेर छै। सिर्फ एना के दाबैके छै। एके बेर। ये बस वोट टीवी में भऽ तऽ बड़ नीक लगै छै ना दीदी? हाँ। बाजा बाजू में सुन्दर लगै। हाँ। अच्छा चलै छी भौजी हम सब ठीक है अगला बौआ, अंगना जा। सँ। लेकिन ध्यान रखबै, नारियल छाप ईवीएम के एके नंबर पर छै, ठीक छै, बुझलियै बुझि ना? गेलियै, अही ठीन रहतै ई नारियल हाँ, छाप। एके नंबर पर हाँ, ई रहतै। एके नंबर पर नारियल आ हुनकर छाप। नामो लिखल नाम छै, रहतै राम राम कुमार कुमार राम। हाँ। ठीक छै हाँ ना? तऽ पढ़ल लिखल तऽ नहीं अछि, नारियल के लेकिन चिन्है छी कि ओहि पर जाकऽ टिप देबै। हाँ, बस बस बस। ठीक है, जा बौआ, जा, जा। अर्जुन जी, अहूँ कनि हाँ, ध्यान हाँ, हम देबै। तऽ ध्यान देनी हाँ, रहब। कनि अड़ोस पड़ोस के सेहो सम्हारि लेबै। हाँ, हाँ। ठीक ठीक, चलै छी।